अभी धनिया सब बड़को नहि भेल है। किनते किनते तऽ हमरा पता नहि पड़े है, अपना बाड़ी में छिटने छी तऽ ओ जियेबो नहि करे है। जल्दी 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 दबाइ सब छीट देबै ने तब भऽ जेतै। आय अर्जुन, ये भोर नहीं भेल ये पढ़ जाय के? अखनी तक लिए घर में से निकले नहीं कोबर के कनिया, बाप रे। तब कहै छी, हमर कॉपी वाला किताब कतऽ है? कॉपी वाला किताबो होय है? आय जाओ ना पढ़। अपने से पढ़ लेलियै केस बुझाइया। हाँ। सीख लेलियै? नहीं, आईना में देख देख के बन लिया। हाँ, तऽ आईने में देख के भने बान्हि लेलियै, बच के नारियल जकाँ लगै है। नारियल लेखा लगी तऽ नारियल होती फरल। बता, हवा मजाक कैलियै, ओहिमे केना नारियल फरतै? हम कहली फरती तऽ हम तोड़ि तोड़ि खैबै। हाँ, तऽ फरतै तऽ अपन तोड़ि कऽ खाइत रहब। आ भौजी, एगो बात कहू? कथी? हमरा ओहि सरकारी स्कूल में कनिको नहीं मन लगी है। सरकारी स्कूल में नहीं मन लगी है? बोर्डिंग में लिखा दू ना। बोर्डिंग में कनिका दिन ओहिमे पढ़ो आ तब अहाँके भैया जे बेसी के पैसा कमाए लगतै तब हम अहाँके से बोर्डिंग में नाम लिखा देब कि ना? जहिया एकेटा टिक्की गुई तहिए से कहै छियै कनिका दिन पढ़ू, आब तो दूगो चोटी गुइ लेलियै आ तैयो कहै छी कनिका दिन पढ़ू। ये बौआ, नहीं देखै छी घर में अपना सबके कते दिक्कत है एखन? ता अहाँके भैया के जे बेसी के सैलरी होय लगतै, वो तऽ विदेश नहीं गेल है भैया, तब हम अहाँके नीक स्कूल में नाम लिखा देब आ ड्रेसो सिया देब के। तऽ जाउ, अखनी जाउ जाउ, हम टिफिन बेर में टिफिन लऽ के आयब। नहि, हम लऽ लेने छियै। लऽ लेलियै? दाल बुट छलैया राखल? हाँ। हम होती, जाउ जाउ, टाइम भऽ गेलै, जाउ, नीकसँ जायब के जाउ। अर्जुन आब धीरे धीरे बुधियार भेल जाइ है। भनसा नहि छलै कोइ नहि तन खा कऽ चलि जेतै। विदेश जेबै आ सोझे छुच्छे ढौए छपबै, केकरो लग थोड़ी हम ओ सर। भैया। आँय? आई हौ, तू पढ़ाई छोड़ देलहो हा? हाँ भाई, हम पढ़ाई छोड़ देलियौ। कैला हौ, कोन कारण छोड़ देलहो? उ सार करिकबा मास्टर नहीं हम मोटका? हाँ। से सर, हम टिफिन में भगलियो बैग लऽ कऽ। हाँ। से सर हमरा पछाड़ी से पकड़ लेलको, हाँ, आ लाते मुख के खूब हमरा पिटलको। हम सर के कान उठि लेलियो। ओहि के बिहान भने से हम कहियो नहीं गेलियो, अभी तक नहीं। ओ भैया, उहे करिकबा मास्टर हमरा एगो डिस्टर्ब करिए पढ़े में, तत मार न मारी, तत मार न मारी है। ये हमरो मन करैत रहे ओंघरा ओंघरा के मारू। हाँ। लेकिन कथी करू, हम भौजी सिखेने है। हाँ। मास्टर के नहीं मारब, नहीं तो नहीं सार के एक मारी तो हमरा मन कर सार के चार मारती। ओए, तोरा बुते कुछो नहीं होतो रे, हमरा जी का हिम्मतगर बन। हमर बाबू कहलकै, बेटा, मास्टर लग लग करो तो मास्टर के नहीं छोड़, हम दियादो के नहीं छोड़ै छी। अपना काका के मतारे बहिने गारि पढ़ली पूरे, केकरो नहीं हम छोड़ै छी। केकरो नहीं छोड़ै छ? तऽ कैला छोड़बै रे? हमर बाबू पैसा पठबै है, हम ओ पैसा कमा के खाइ छियै आ केकरो रुआब नहीं सहै छियै। आब हमहूँ जेबै विदेश, हमहूँ एते एते ढौआ कमा के लेबै। ठीक हो जा दो। जो तू सार मार खैया करी के मास्टर से। चुन्नी में तेरी, चुन्नी में परफ्यूम लगा दे तेरी। जा देखी, हम तो जल्दी जल्दी के चक्कर में सार हम एगो बाते छले बिसरि गेल। ई करिकबा मोटका के परेड के होमवर्क हम तो बनैनिए नहीं छियै आ तहू में शुरुए में रहै ओकर। ओ बाउ, हम जे जबै तऽ हमरा सर सबसे पहिने कहतै, दूगो टिक्की वाला तू उठ, तऽ हम कोन होमवर्क देबै? एना करै छी, सारके पढ़े नहि जाइ छी आ जब 4 बजतै तऽ घरे चलि जेबै आ भौजी कहतै कि हमर देउर पढ़ि के आयल गा। एही चौरीमे हम रहि जाइ छी। हाँ, ओहि कातमे सुति रहै छी। दे गई लात धरऽ के जगह नहीं है गाछ वृक्ष में। जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै, लेकिन अखन के लोक सब अखन तो टॉयलेट नहीं बनेने, कते लोक केहन फोर वाला भऽ गेल। छी छी दे गई, बुझे लागि गेल, लागल नहीं जा गई। अर्जुन, अर्जुन, ये कथी भऽ गेलै? ककरो कोइ नहि देखै छै ला। ये अर्जुन के दिया गई, जीव ही बाहर निकाले ने, बुझाइ मोर तोल तर निकला। ये बुआ, ये अर्जुन के माय गई, को तो जानबो नहीं करत रहे छियै, तकबो नहीं करियै, नहीं उठी है के बुझाइ मरि गेलै। केना चोरी में आबि के मरि गेलै? के माय गई, ओहि चोरी में कुछो काटि उटि तऽ नहि लेलकै? हाथ में कुछो नहीं कटने है, पक्का एक चपेट उपट। चौरी में है केकरा कथी भगले ये? तोहर दियर पोला कट के मर गेल छा। भग जा कि मोटकी मरता है के देवर, मरता है के बेटा, मरता है के साथ केना के हमर देव मर जतियै? कहाँ गेलै मर गेलै? हाय ओइ भूता गाछी में छ सुतल जीव निकाल छ भूता चपट लग गेल है कान हो जल्दी। हमरा अर्जुन के? हां है के तोरा अर्जुन छा। जमा के अकेले छले गेलिए देखियो कोई गेलो नहीं छले। जल्दी जल्दी चलू त यार। बुझाय अभी टाइम नहीं भेल है, कनी देर बैठे रहे छी, कनी लेट होते तो कभी घूमते फिरते अलिया। ओ छोरा छोरी जाला सब झूठो के पढ़े रे, स्कूल के पीछे चुमा चाटी करे रे, स्कूल के पीछे चुमा चाटी करे रे, छौरा छौरी जाला सब झूठ। आये अहाँ के छली जीव तीव बबने है काहे कुछो बने या? जीव बबने छली। आये अहाँ त पढ़ा गेल छली ने? हाँ। त चल एलियै? हाँ। कते टाइम होई से देखलियै या? मान के चलू जकरा स्कूल के 4 बजे छुट्टी होई है। छुट्टी भऽ गेलै। 12 बजे अखनी अहाँ के स्कूल के 4 बजे छुट्टी होई है। जा देखियो भौजी हम जाय ला छली तो हमरा कनका सुता गेलै, हम कहली टाइम नहीं भेलै अखनी। देखी देखी एकरा सुता गेलै या आ ई जाके भरि गांव छुटने है बोल मरि गेल अर्जुन मा, हमरा जीव हाथ उड़ि गेल, हम कहै छी कथी भऽ गेली? क्या मां गई गई ओना का सुती है? है त केना के सुती? टांग उठा के। टांग उठा के सुते त जीव निकाल के सुती है, कोई सुते त मरि गेल है। आये एगो बात हमरा कहू त। कथी है? अहाँ के हम पठन छली पढ़ा जाय लगी आ यहाँ त गाछी में आबि के सुतल छियै आय आ तेना में बोर्डिंग में हमरा बोलो नाम लिखा दू भौजी, हम सरकारी में नहीं पढ़ब। ये छिचाई पढ़ब वाला आदमी के ओहि दुआरे त कहै छी लिखा दू बोर्डिंग स्कूल में। हम ही कथी स्कूल के मास्टरो सब खैनी लगेबते लगेबते कुर्सी पर जीव निकाल के हमरे लेखा सुति रहे है। ए सिखबै छियै हमरा मास्टर सुति रहै है त ओते विद्यार्थी केना पढ़ै है? एकेटा अहीं के लागी सुति रहै है। कथी कहू भौजी, ओ करिकबा मास्टर नहीं हमर फर्स्ट पीरियड के। हाँ। तेकर हुमा के हम बिसरि गेलियै। जार में बहुते चोट लगैत रहे हाथ पर। नहीं नहीं तो जब चोट नहीं खेबै त बड़का आदमी केना के बनबै? जब पढ़बै लिखबै नहीं अखनी त काल्हि के दिन नीक आदमी बनबै। खेला लागी चल जाय हमरा टोला में, हम अखने लिख सकै छी केना खेला लागी? पढ़ के आयत बैग कॉपी किताब सब कतऽ गेलै कतऽ नहीं, अपने खेला लागी रवाना भऽ जाइ। हे हमरा टोल के चोरी में छिछियाइत रही अकेले। एगो बात कहि दै छी हम, आइ दिन से जे ई हरकत कैली हम अहाँ के सरकारी स्कूल से नाम कटा देब, से बात बुझलू? कटा दू कटा दू, सरकारी में से नाम कटा दू। ए त बोर्डिंग में नाम लिखा दू अहाँ के। हाँ। कुछो में नहीं लिखत यहाँ के नाम, ई छिछा जे रहत ना त बोर्डिंग में त हमरा फाइन लागत, आरो सरकारी में फाइन नहीं लगे है। अपन बानी पहले सुधारू बुझलियै न त भैया के फोन क कहि देब। नहीं भैया के नहीं फोन करू ना, आइ दिन से ना ना करबे। कान पकड़ू, दुनू कान पकड़ू, उठ बैठ करू। धिया पुता जान के हम अपना बेटा के एकरा समझाबै छियै, एना के दिन एना के राति हेलो। अब नहीं करबे चल। मन लगा के पढ़ब त ने बड़का चलू आदमी बरुआ बनबियै। गाड़ी। अहाँ जाके धनि के हमरा कहि देलियै, नहीं तनी तरह के गाछे में सुतल एकरा हम देखबो नहीं करतियै। हे कनिया कथी कहिया हमर जीव हाथ सब उड़ गेल छलै, हम कहलियै मरि गेलै यार। भए दीदी तखनी से हम मर मर केला करै छियै, ओ त नहीं बात पड़ी मर मर केकरो दिया। नहीं त जेना उछले सुतल नहीं त हमरा लग छलै। चलू छलै चलू एकरा हम जाइ छियै घर ठीक करऽ।